के लेट हो गेलै। गुनगुन सुन ना, अब तऽ चलि एली ना, अब तोरा छोड़ि दियौ कि अपने चलि जेबही? अपने चलि जेबै, लेकिन आब एकटा बात पुछिया। कह ना। आब मार्केट कहिया जेबै? ले ना बहिन, हम जेबो ना तो तोरा कहबो। ठीक है। ले तो जो, हम जाइ छी के। ठीक है। हे भगवान, थाकि गेली कते, दोबारा गेली ओहि दुआरे थाकि गेली ना। अच्छा, दोबारा गेबो केली तऽ बातो भऽ गेलै ने ओकरा जरे, आब माइनो जेतै। थाकि गेली तऽ की भऽ गेलै? कथी सब लेली है? भैया, हमरा जे बात सुनबैत रहै छी ने सौतीन, हमरा पित्त लहरैत रहै। अहाँ चुप रहू, अहाँ चुप रहू, अहाँ नहि बाजू। अहाँ बाजू तऽ हमरा एनी टाइम अहाँके मन होइत रहै मुँह पर लोढ़िए लऽ कऽ मारू। कथी बोलू भैया? कखनी गेलियै? कए बजे गेलियै तो बाजार? कए घंटा लगलो तोरा आबऽमे? 4 घंटा तऽ लगलै भैया। 4 घंटा लगलै बाजार से जाय आबऽमे? ओ 4 घंटा कैला लगलो? ओकरा गुनगुन जरे गेलियै तऽ घूमे फिरे लगलियै। ओ भौजाइ कहै छलौ अकेले गेलियै बोले। नहि, गुनगुन जरे गेल छलियै हम। मतलब घर से अकेले नहीं गेलियै? गुनगुन के संग कऽ लेने छलियै। तऽ नहि, जब धिया ओ गुनगुन ओ ओकर जे सूर्यदेव नारायण के बेटी तकरा दिया कहै छी तऽ जब धिया पुता जरे गेल छली तऽ लोक सबेर सकाल अबै है के? कैला, कथी भेलो से? कथी भेलै? टेंशन होइ ने घर लोग के। हो भैया, कथी कहियो तोरा, जाइ छलै ने तऽ बम बम रास्ता में भेट गेल छलै हमरा, हमरा रास्ता रोकि लेने छलै, जे से बोलै छलै हमरा। कथी कहै छलू साले? ओ बहुते रंग के बात सब बजऽ लगै छलै, एना ओना, तऽ ओकरा जरे कनिका होय लगलै। आ प्लस में बाजार में एगो मौगी के पैसा दऽ देलियै आ दोसर के सामान दै छलै, कथी कहे, अहाँ हमरा पैसे नहि देने छी। ओहि लागि ओतै आधा एक घंटा हमरा लागि गेलै। लटपटिया वाली सो दिन हेबे कर क्या नहीं गेली। भौजी के मन में एनी टाइम सुन हमरा सुन प्रति सुन सुन। कथी? कथी कहै छियौ? तोरा कोनो सामान लिए के रहतो तऽ मार्केट तू अपने से नहि जीहे, आ जेबो करिहे, जाहू के मन होतो, बुलहू के मन होतो तऽ भौजाइ संगे, भौजी संगे जीहे घूमे ले। अरे भैया, हम अकेले के नहीं जा सकै छी। अकेले ओहि दुआरे नहि जा सकै छी कि बम बम साले के देखे तैं तऽ कहली कि बम बम टोकि देने चल रास्ता पेरा। उ साले गुंडा आदमी है के, तऽ तोरा जे बात कहबो ताहि हिसाब से केला नहि चलबे? गुंडा आदमी, रास्ता पेरा, कखनी ओहि सार के मति की होते नहि होते। हेते भैया। कहूँ मारबे पीटबे करतो। ठीक है ना, तो आप जेबै तऽ हम भाभी के कहि देबै। भाभी के मने रहे कि अकेले अकेला जेतै। से बात भाभी बुझलियै? तू उल्टा उल्टा नहि बजै छियै। जा भैया, सॉरी भैया, मिस्टेक से हो जाए। कनि बात बजै छै तऽ आब बुझऽ वाला भेलै, कनि सोचि समझि कऽ बाज, बुझली कि नहि? अभी बाजार से ले ना तऽ रौदा में केना दुना मन करै छलै तऽ। हँ, तऽ मनके स्थिर कर आ कोनो बात पहिले बाजऽसँ पहिले सोच, आ अहूँ बाजऽसँ पहिले अपन जीवके सम्हारू, नहि तऽ बात ठीक नहि होत। कथी हमरा बाबू एना कर चिलो ले बिदरै छियै हैं? जा के नहाय, शैम्पू लऽ के आउ नीचा। ए चलू, देहो माइज देव। आगे ठसकी दीदी, भुला भैया, तोरा 1 घंटा से इंतजार करो आ तू अभी जाइ छी तऽ केना होतै? आइ के इंतजार करे ऊ तऽ तोरा कथी जाय? तू कैला अबै छी हमरा कहै लागी? हँ। वही दुआरे कहै छियौ कि लेट भऽ जेतौ तऽ भुला भैया चलि जेतौ तऽ तू अकेले जेबही। आइ गे, एकटा बात कह तऽ, हमर फिकर कहिया से हुअ लगलो तोरा? तू चाहै छियै कि भुला भैया जोरे हम हंसी बोलिए, ताहि दुआरे हम कहि देलियौ। भुला भैया छलै खार भेल। हे, तोरा नहि कहऽ पड़तौ, बुझली ने? हमरा ओते बात था। जो, वेटिंग करैत होतौ। जा भुटकी तऽ कहलकै हमरा ओते वेटिंग करे तोहर कहाँ है। हमरा से झूठ तऽ नहि बोललकै ने? ए कहै छलै बहुते देर से वेटिंग करे। चल तऽ। कोन छोरी जरी जाइ है? के छलै? जाके देखऽ पड़तै। अहाँ नया छी, बुझलियै ने? अभी जे जे कहत अहाँके साथी। सब यौ। सेहे सेहे करब। यौ। आ पुरान भऽ जायब तब कुछो कहब। यौ। न तऽ अभी मुँह लग के हल। आइ यौ, एते देर से हम अहाँके बोलबै छी तऽ केना नहि सुनै छी अहाँ? अहाँके हम बात सुनू कि हम जाउ अपन क्लासमे, हमरा लेट होइ छल। आइ यौ, लेट होइ से बात तऽ हम बुझली। हम अहाँके काल्हि खुमा कथी कहने रहली कि हमर वेट करब, अहाँ कर ले। वेट ओकर करल जाइ है जे टाइम पर अभी तेकर, आ जे नहि टाइम पर अभी नहि तऽ ओकरा ला भोला वेट करनाइ छोड़ि देलकै बहुत पहिने, बुझली ना? अच्छा आइए, हमरा लागी तऽ वेट नहि केलिए, आ ई के हबे से एकरा लागी वेटिंग करै छलिए? हमरा लागी वेटिंग नहि केलकै, हम आबै छलियै तऽ रास्तामे भेटली। हाँ सही बात कही हब, बुझली ना? आ टाइम से ताहि दुआरे दुनू कोइ संगे जाइ छियै। आइयो, हम अहाँके के छी? हमर के छी? साथी छियै। तऽ साथी छी तऽ हमरा 5 मिनट लेटे भऽ गेलै तऽ अहाँ 5 मिनट वेटिंग नहि कऽ सकै छी हमर? नहि वेट करि सकै छी। यो भुला चलू ना, लेट भऽ रहल है। चुप गे, तोरा बड़ लेट होइ हो। देखियौ तो केना बजे भुला। छोड़ू ने एकर बात, केला अहाँ ओते टेंशन लै छी? चलू ना, छोड़ू ना। केला ओते ठरुआ गेली, चलू ना। चलू ना अहाँ। आइ हो काका, हम तोरा भरि गाम खोजि एलियै आ तू ओतऽ छह। एगो काम रही हमरा। आँय? की बात कर? कथी कहिया, आइ बड़ी खुशी के खबर छा तोरा लागी। खुशी के खबर? की बात गो, आ सुना जल्दी। तऽ कथी देबह सुनेबा तऽ? कथी बजै छा काका हौ? ना रहियो कहले काम करित रह करित रह, समय अते तऽ साइकिल कसा देबो। हो तऽ ई बहुते बड़का बात है। साइकिलो से बड़का? हाँ। कह न, कह न, तोरा कथी मन हो लेबे के सेहो कहि दे आ खुशखबरी जल्दी सुना। हौ काका, साइकिल तऽ आगा पाछा देबे करबह, लेकिन कनि मनि दऽ दित ह नहि तऽ हम सुना दितिया। ए तऽ पैसा के बात करी छे तू ना? आँय? हाँ हो काका। ठीक है ठीक है, हम तोरा पैसा देबो, हम पीछा हटे वाला आदमी न छी। खुशखबरी कथी हो से आप जल्दी कर, न तऽ आब हमरा पीतो लहरे लगलो, बुझले बौआ? खुशखबरी कथी हो? ओहि टोल के छौरी है नहि, तेकरा जोरे भोला भैया चलि गेलै पढ़ऽ ला आ ठसकी दीदी के वेटिंगे नहि केलकै यऽ। देखलही तू? हो देखलियै तब ने हम तोरा कहलियै। आ ठसकी दीदी के तऽ जिसकाइयो देलियै, कहलियै जो भोला भैया तोरा वेटिंग करियो, आ छलै होइए लागी नहि। बाप रे, होती कटकटा के लागल करे जावे न के। हाँ हो। एहने समय सब पड़ते तब न याद पड़ै छै कोई केकरो। मान ले हम तोरा कहलियो अभी खुशखबरी सुना ढौआ देबो है कि ना? हाँ। दे देलियो तैयो याद रहू है कि ना? आ न देबो तैयो याद रहतो कि काका केते बके खुशखबरी कहि देलियै। तऽ एहने सिचुएशन सबमे कोई केकरो याद केलक, आ देखी समय एहन अतै। हाँ। अपने से याद करते हमरा। ठसकी दीदी की ने हो? हाँ गे, बहुत आइ काल्हि दिमाग तोहर तेज हो गेल, आखिर जासूस तू हमरे छै ना। बढ़िया कैले हो बौआ, आब धीरे धीरे सब क्लियर हो जतै, बुझली? बिसरि गेल छी ओ बात? कहले छी कि ना भोज बैठा के तोरा खियब हम। आ रहि गेलै ढौआ के बात, आ ओहू से तोरा हम कीमती सामान देबे जा रहल छियौ, याद रखबे। होते याद देखिए एना है रखबे। कि ई सब जे ठीक होइ छौ तऽ अंग्रेजियो दवाई खाइ छियै। हाँ। आ आइ काल्हि कनि जादुओ टोना हम करै छियै, बुझली? ई कथी? पत्थर। देखिए एना के करे एकरा हम कऽ देलियै ना, बुझली? हाँ। आ ई पत्थर जेहने भुल्ला के माथा पर तू मारबीही, हाँ, ई सोना बन के धब दानी जमीन पर गिरते, तभिए कोई टेंशन हो तोरा? नहीं नहीं। ले। सोना। मुट्ठी बंद कर ले, खुले ना। जब ये भुला के माथा में टिकलिए या आ नीचा गिरली तो सोने पूरे पिया। सोना छोड़ दा काका, हम पैसा नहीं लेब, गोर लगे छै। कल्याण नमस्ते बौआ, एने काम करैत रह, सोना कथी हीरा तक तोरा हम देबौ, साइकिल कथी मोटरसाइकिल तक कीन देबौ। नहीं काका, मोटरसाइकिल नहीं लेबे, हमरा नहीं होत चलबे। ठीक है बौआ, जा। होते काका, ई सोना बन चल जल्दी जो मार के देखे आई पहले। जाइ छी। भुल्ला भाव न देतब तब न तोरा बम बम के याद पड़तौ। कतऽ छियै? हाँ, जाइ छियै। हाँ तऽ जाउ, नहि तऽ घरे मे रहियै। घरे में रहला से भऽ जेतै। तो हम कहाँ के छी घरे में रहै लए? ठसी गेल पर हाँ गेलै यऽ। आ एगो बात कहू तऽ अहाँ हमरा। कथी? हम अहाँके कहलियै एगो सर खोजै लए होम ट्यूशन पढ़ा देतै तऽ ओहि बात पर ध्यान नहि है। बहिन जाइए ओकरा जरूरत बड़ नीक लगैए ने, कोनो लड़का खोजू। तऽ आब सर भेटबो करतै तब ने हम ओकरा कहबै। हाँ हाँ सर को तो बैठल है ये नाम डिबिया लगे जाओ बाहर के आ तो खोज। हमरा अपना काम से फुर्सते नहि होइया। आ जहाँ तक रहि गेलै लड़का वाला बात तऽ समयो होतै। अखनी जे मानि के चलू लड़का के बात जे कतौ चले अबै तऽ लोग कथी कहतै, एकर बहिन गड़बड़ कैरेक्टर के है कि, तऽ ताहि दुआरे हम अपनी बात नहि चलबै छी। कम से कम सीजन बीतऽ दियौ ने ई सावन वाला, तकर बाद ने चलेबै। आ हमर ट्यूशन के लागी सर के सीजन देखऽ पड़तै। है ओहो स्थिरे से खोजेतै। आ अहाँ ओते टेंशन नहि करू, हमर बहिन हमर कसम खेने है ने तऽ ओकरा पर विश्वास है हमरा। हे अहाँ कसम के ना गांठ बान्हि के राखू बुझलियै, आ कखनी गांठ खुलि जायत ने ठाहो नहि लागत। ए झूठे के अहाँ हमरा दिमाग में ई शंका वाला बात और दऽ के आरो टेंशन बढ़ाओ बुझलियै। अहाँ बात नहि बुझै छी, समय कखनी विपरीत भऽ जाइ है ने ककरो था नहि लगी, वादा कसम कखनी टूटि जायत ने सेहो था नहि चलत। ठीक है अहाँ अहाँ ओहि हिसाब से सोचै छी ने। हाँ। लेकिन ओहि हिसाब से अखनी हमरा नहि सोचा रहल है बुझलियै। तऽ भऽ ओहि जायत हिसाब ने। से जे सोचेतै ने तब हम अहाँके कहब बुझलियै। अच्छा ठीक है, काल्हि के दिन में कोनो घटना भऽ जायत ने तब हमरा नहि कहब कुछो, मुँह काटि देब। कुछो घटना नहीं होते है। हमरा पर दुकान पर काम आके झूठे फूटे के बाद में अलझावे लागल, चप्पलो नहीं फेरने छी एकरा हल्ला करे के चक्कर में हम। एक दिन दुकान नहीं छोड़ सके है, एक दिन। एक दिन दुकान छोड़ला से भऽ जेतै? लड़का दिए नहीं कहै छी, टीचर तो खोजेतै ने एक दिन में, घर में कम से कम पढ़तै ने वो। अच्छा ठीक है, से बात के हम बात करै छी, कोई कोई हेतै ने टीचर सब दुकान पर तब हम बात करब। दुकान पर एतै टीचर एकरा दुकाने पर तबे कहतै। आ एक दू को कान में दऽ देतै बात से नहीं, नहीं कोनो बात नहीं सुन मर्दबा हमर बात अपने पछतैबे। आइ फर्स्ट टाइम गेलै क्लास में तो बोर तऽ नहीं भेली ना? नहीं अहाँ चली ने तऽ भूख नहीं लगलै। हम अहाँ टेंशन नहीं लू सर। सर सुनो एने साइड में अहाँ से एगो बात होते। साइड में केला जाओ, जे कह के बस से कहू नहीं ला। आइयो ओकरा सामने में हम केला कहू, चलू ने साइड में कहै छै। साइड में हम केला जाओ, जे कह के बस ये कहू ना, आ उ अनजान आदमी नहीं हमर साथी है। आइयो उ अहाँ के साथी है तो हम अहाँ के साथी नहीं छियै। तो अहूँ साथी छी, अहूँ लेखा उहो है। हाँ तो है तो चलू कनिका देर 5 मिनट में चलि आयब। रुकू 5 मिनट, 5 मिनट लगबो नहीं करते, 2 मिनट लगते। जल्दी चलि आयब। बहुत है, चलू अहाँ। आइयो हाँ सुनू तऽ देखू बोला अहाँ पढ़ै लिखैमे सब कुछ में बहुते टैलेंट छै, अच्छा छै। हाँ। हमरा उ छौड़ी के चाल ढाल निमन नहीं लगैया, हम तऽ कहै छी उ डनियाही से दूर रहू अहाँ। उ डनियाही भऽ गेलै, अहाँ केना के बुझै छी कि उ डाइन है? आँय देखियौ डाइन ओहि लागि कहै छी कि उ अहाँके पढ़ाइमे से ध्यान हटा देत, हम तऽ अहाँके निमन लागि कहै छी ने। पढ़ाई पर से उ नहीं ध्यान भटकबी है, पढ़ाई पर से ध्यान अहाँ छली भटका देने। अहाँ जे थप्पड़ जे मारली ने हमरा, ओहि बात लऽ के हम कते दिना टेंशन में रहली से बात हम बुझै छी, अहाँ सब नहीं बुझि सकै छी, बुझली ना? तऽ आइयो हम अहाँके सॉरियो कहली तऽ उ बात के अहाँ सोचते छी अभी तक? सोचे वाला बात नहीं है, मारली 10 कोई में आ बोलली अकेले में सॉरी, तो सोचे वाला बात नहीं तो कौन बात है? हम अहाँके कहलहुँ नहीं ना हमरा थप्पड़ मार लिअ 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 मारि देली ने थप्पड़ लिअ। हम केला कहूँ अहाँके मारे लागी? देखू हमरा जे हम करै छी से हमरा करऽ दू, वो हम खाली सोचै छी कि हम पढ़ाई करी, बाकी बात हम कुछ नहीं सोचै छी, बुझली ना? आ बेसी हमरा दिमाग नहीं खराब करू। हमरा जोरे जाइके हब अहाँके क्लास तऽ टाइम पर आबऽ पड़त, आ नहीं टाइम पाबि तऽ हम नहीं रुकब। सुनू देखियौ अहाँके हम एतने बात कहै छी, अहाँ हमरा लग वेटिंग करू चाहे नहीं करू उ मायने नहीं रखे, लेकिन ओकरा जोरे नहीं जाओ, अहाँ अकेले जाओ लेकिन ओकरा जोरे नहीं जाओ। हम अहाँ हिसाब से केला चलब, आ हमरा जकरा जोरे मन होते जाइके क्लास हम तकरा जोरे जबै, बुझली ना? आ बेसी ओते हमरा ज्ञान नहीं दू। हम ओकरा नीको बात कहै छै तऽ खरापे लगे है। चलो। कथी कहै छल? दू छोड़ू नु पागल, कथी ओकरा। चलो चलो। केना समझैया एकरा? हमहूँ देखै छियै ई दोस्त एकरा कई दिन काम दै है। ये दे यार ई लुच्चा हमरा घर दिशा कैले रे चकुआई है। आइए हमरा घर दिशा कैले बड़ा चकुआई छी चोर जेखा। हे एने बात बजै छियै चोर छियै आँय कथी चोरा लेली अहाँके घरमे? चोरैलिए तऽ नहि लेकिन चोराबे के विचार हवे नहि ते दुआरे होना चकुआ के तक छै हमरा घर दिशा ठार भेले चुपचाप एतऽ से जाउ ना। हे चोर चोर अहाँ केकरा कहै छियै? केकरा चोर कहै छियै? अहाँके कहै छी। अहाँके घरमे डेंगो धैली हम, डेंगो धैली रास्ता पर न घूमते आदमी आँय? तऽ रास्ता पर घूमब तऽ सीधा जाब की कथी हमरा घर देखाई दिया चौक हमरा मन होतै यहाँ नहि घूमे के तऽ यहाँ नहि घूमबै रख देबै अहाँ। अहाँ रोके के बात कहै छियै केकरो देहार पाइप के जाउ ना चकुएबी ना तऽ चपली अयबो करब अभी ते। जैसे उल्टा सीधा ना बाजू हमरा लग, ठीक है? कथी उल्टा सीधा बोल छियै? लेडीज छी चुपचाप अपना घर में रहू अहाँ। ता कथी करबै मारबै अहाँ मारू ता भिरू तऽ देह में देखा दै छी हमरा अखन जोरे मुँह न लगा। आउ के हम कहि दै छी बुझली कि नहि धमकी दोसर के डरेबै हमरा नहि अहाँ से हम कोनो डराइ नहि छी। जाउ ने। कतऽ जाउ ये ई हमर देहार अपने देहार पर नहि रहो जाउ ने से चुपचाप। चिन्है न छी अभी हमरा। या। फेर हम कहि दै छी हम आ गेली तऽ हम सुतले रहब पलंगरी सहित गायब रहब राति में गायब रहब घर में। कते हिम्मत हवा अहाँके? चिन्है छी कि ना हमरा? चिन्है छी कि ना? छी बनर मुँहा छी। बानर मुँहे छी तऽ अभी न चिन्हली अहाँ हमरा बढ़िया से तो जब बानर जे निछुरा लागत न तभी लेडीज से न बतिया छी कहाँ घर वाला बोला ओकरा हमरा बोला घर वाला शिकायत कोन काम बोला अहाँके से? लेडीज अभी हमरा सीना में सीना में अहाँ के जब बाप के जमीन अबै यहाँ से था हमरा मन होते घूमबी रे कोल्ही बा रोक देबी अहाँ। आ तोरा बाप के रोक हाथ। देबी अहाँ। हाँ, रखबू रे, हम रोकू, रखबो। रोकू। रखबो, जो, जो तऽ सा। हाथ न लगाओ अभी हम। लगाबू कि लातो लगैबू हम। फिर देखी जाओ। तोरा हौल लिखल है तोरा हौल लिखल तोरा है। हो गर्दा से लिखल बोलैयो बाप सबके। बोला, बोला, बोलैयो। केकरा बोलाबै छै? अभी तक बोला। चरसा नापि दे तोरा कोल्ही बा, बोला बे, चरसा। चरसा। मुँह लेडीज न के हम कान। देहात में मारी छी तऽ एकर भाव बढ़ल जाइए कहाँ दुनिया। देह में तऽ गुदा नहीं हुआ चश्मा पर के कहै छै हम हीरो छी हीरो। फेर हमरा पीत न लड़ाओ हम कहि दै छी। तऽ पीत लहर तऽ तू कथी करबी हमरा मारबी हे मारही तऽ। तब घर वाला छोड़ के विदेश भाग जाइए कि साफ नंगटेनी मौगी ही। अरे कोल्ही बा कमाई नहीं जैते। एकरा घर में कादुनी खजाना है चोरा ले। जो ना अपना बारे काम में करू सोचू अपन ना। काम करू। बेमंगरी वाला लकवा धरा दे उ टाटी वाला मोरकी वाला नहीं तन मुंह उठा के चल अबे हमरा घर ल आब जे देखली कोल्ही बा नहीं त चरसा नापि देबो हम गज पीबा भंग पीबा सब कत से चल अबे की जाने गेली मुंह उठा के। एकरा निमन बात समझाबैत रहै छियै तऽ हमर बात खरापे लगे है। कोन सा खराब बात ओकरा कहि देने छलियै? जेहन चालि देखलियै छोड़ीके ओहने ने समझेलियै आ एकरा समझाबै छियै तऽ हमर बाते नहि बुझै है। एकरा लगे कि हमही गलत छियै हम ओकरा अगाड़ी पछाड़ी हमही कहै छियै कि लड़की गलत है पछाड़ी रहो पर बात बुझैके नामे नहि लै है एको रत्ती। ओकर साथी हम फर्स्टमे छलियै कि ओ ओकर साथी छलै साथी हिसाबसँ तऽ सहिए बात ने ओकरा समझाबै छलियै लेकिन हमर बाते नहि बुझैके ने कैला हर चीजमे हमरा गलत बना दे ठसकिए गलत है हमर टेंशन से कपार फटी एक तो 2-3 दिन से कनिते छियै गाला लागि गेल और ऊपर से हमर बाते नहि समझै एको रत्ती हम ई सब चीजमे गलत पड़ि जाए। अच्छा जी कोन छी कहल कथी भेल फेरो? नहीं कुछ भौजी। गाम बुगुर लागल है कथी भेल? नहीं कुछ भौजी जाउ ना अहाँ। चुप अखन ते अहाँ कहने छलियै या अखन ते कहै छै नहि कुछो। आ एकटा बात कथी कहै छलियै गलतिये कहै है कथी गलती कहै है? ए उ बात भौजी। हाँ। ये भौजी क्लास में गेल छलियै ने होमवर्क बना के तऽ सर कथी के गलतिये बना के आयल छी ओहि लागि बजै छलियै हम तऽ। ए तऽ ओहि लागि कनबो करै छलियै? ये भौजी बड़ क्लास में हमरा बेइज्जती कऽ देलक तऽ नहि कानू। तऽ कनबै तऽ होतै सर तऽ नीके खातिर कहैया ने। चुप नहि कानू चलू मुँह कान धू कथी खैबै कथी बना? भौजी बेइज्जती कऽ देलक हमर। या सब दिन जेना बुझाइ साँझ छोड़ि देलको तहिना विभोग से कनै छै आँय। चल चल चलू मुँह कान धोअब चलू कुछो खायब। अभी नहीं जाए पहुँचे हमरा बहुत टेंशन हो गया नहीं खियाए एको कह नहीं। हम बुझै छियै अहाँके टेंशन है अखनी नहीं खियाए ताले हम गरमे गरमे बनबै छियै आ ई पढ़ाई के टेंशन लेबै ने दिमाग में तबे सर कहत कि गुड गर्ल बुझलियै? हाँ, वो बात हमरो था है भौजी। हाँ तऽ हम बनबै छी ताले मुँह कान धो फ्रेश हो। हमर दुख के चलते केना कहू भौजी के कि हम भुल्ला के पास से कोनी छी नहीं कोनो बात कते दिन रहते लटकी छोड़ी आइ ने काल्हि तऽ हमरे लेतै बादमे ने। ठीक है।